आइ बात क्लियर कइए लेबै। बेकारके आसमे गेला रहतै कि हम ओकरा सने बियाह करबै। अपन कहि देबै हम अहाँ जेना आब नहि रह सकै छी, हमरा ब्रेकअप चाही। कैला हमरा ते जल्दी में अहाँ बोल लेली गाय? कहली कथी? कथी? हमरा ब्रेकअप चाही। आँ? हाँ। आ एना कैला बजै छी, कथी भेल ग? देखू, लाइफ में हमरा कुछ करे के है, कुछ बने के है ना, तो ओहन बॉयफ्रेंडो राखऽ पड़लै ना। अब अहाँ ऐसा गाड़ी तऽ बढ़ि नहि सकै छी ना, पढ़ केना नहीं बढ़ सकै छी हम गाड़ी? अखन तऽ हमर भरखर स्टार्टिंग है। कहने लोग तक एक्टर तऽ बोलू बड़का बड़का स्टेज शो मिले, करोड़ों रुपया मिलऽ वाला है हमरा आबऽ वाला दिन ने। अभी तऽ कुछो नहीं छी फिलहाल हमरा नजर में न, मतलब कुछो से नहीं छी। आ गाड़ी बढ़ऽ वाला हम देखबे नहीं करै छी तऽ हम केना अहाँके साथे रहबै से कहू। अच्छा, अहाँ ओहिसँ नाराज छी ना, तऽ टेंशन केना करै छी? ए, अहाँ लेल हम ओ कामो चेंज करि सकै छी। से बात नहीं ना, हमर पापा नहीं मानते। उ जे नौकरी चाहे ना हमर पापा के, उ अहाँ भीतरी नहीं है, नहीं कोई हो सकते, बुझलिए? अहाँ एने रोड छाप वाला काम छोटका मोटका करैत रहब तऽ हमर जिंदगी तऽ ओइसे नहीं जेतै। ओहिके लागी ब्रेकअप, हम अहाँ जेने बियाह शादी नहीं करब। अहाँ अपन रास्ता, हम अपन रास्ता, हम जाइ छी। हम इहे बात कह के लागी अहाँके बोलैलौ, बुझलिए? से पहिले जर खिया के मारि देती, ई बात नहीं सुनी थी तैयो चलती। से बात नहीं कि हम कल आस में बेकार में रहबै ना, तो हम अहाँके कहि देलियै। अपन जाउ अहाँ, देख लू जे करे के। हमर लाइफ, हमरा गाड़ी बढ़ाबे के तो ओहने जेहन हम छी, जेहन खानदान से बिलोंग कर छी, ओहन तो बॉयफ्रेंडो चाही ना। तऽ अहाँ नहि छी ओहि लेवल हम के। बुझब, जहिया तोरा प्रेम के भूत सवार जे भेल छलो तहिया हमर लेवल मिले छले। आब तनिका कुछ भेले तहिया के लागी लेवले नहीं मिले हमर। ए, जोर से नहीं बाजो, हमरा जोर से बाजो है, बुझली कि ने? केकरो बाप के कमाई ले खाए लवली से केकरो जोर से ताना सुनते। है लवली, हमरा से गलती भ गेलै, लेवल वाला बात कर देली, तिधर खिसिया गेलियै। ए, हमरा आब अहाँ जने रही के नहीं है। जाओ अपन रास्ता, हम अपन रास्ता। एहन आदमी के बियाह कर दे थू। आ, सुनू ना, सुनू ना रौ, एके झटका में सीधे गायब कऽ देलकै। एकरा तऽ हम कोनो भी हालत में छोड़ऽ वाला नहीं छी। कथी बुझे ई, प्रेम कऽ लेलियै ब्रेकअप करबै? एकरा तऽ सबक सिखा देबै हम। कहाँ जनलकै हमर भाव अभी? माय गए मैं। हाँ। अतिया न। कतऽ गेल छली रे? हम तखनिए से कहलियै कि किछु खेतै, भूख नहि लागलै यऽ? गेल छलियै मिशन पर। मिशन पर? लव स्टोरी चले नहीं हमर अखनी, तो ओते गेल छलियै आ कऽ देलकै छौरी ब्रेकअप। ओ बात सब छोड़, उ लव तब के चक्कर में नहीं पड़। आइ काल्हि के छोरी सब ओहिने होइ छै, बुझलियै? तोरा ओहि छोरी से सुंदर लड़की खोजि देबो तऽ। सुंदर खोजते तोरो अरे नीक कान हम बात बोल छौ। देली। भाग मूर्ख चपाट आदमी। तब एकरा ला दिल के बात हम कोनो शेयर नहीं करैत रहै छी कि घर के काम काज कर, हमरा पर ध्यान नहीं देबी तैयो होते। हे, ध्यान नहीं देबै तैयो होतै। सन कहे लव तब के चक्कर में पड़े है, जो जे मने जो तोरा से करिए सारा दुआ। आ जहिया से चल गेला छोड़ी के बुढ़िया, जिनगी लगैया सुनसान गे, तोरा बिना गुट गुट जियै छी, कहिया पठेबा संदेश गे, गे बुढ़िया कहिया पठेबा संदेश गे। हाँ रह हाँ, बंद कर तो अपन प्रेम कहानी आ हमर सुन। अच्छा बौआ, बैठ ना, बैठ ना, सुना ना, सुना ना। नहीं तोरा दैयो जे हम प्रेमे विवाह करने रहिए। हाँ तो प्रेम विवाह तो तोरा भ गेल रह, लेकिन हमरा में तो दरार बन गेल है। अरे भेलो की? ब्रेकअप। अरे तोरी भाला में ले की गलती कर दलही तू? गलती हम कुछो नहीं केली है। तोरा के कहने छलिए बाबा हो हमरा पढ़ाई नहीं छोड़ाब, जे चौरी हमरा से प्यार करे छले ना। हाँ। ओकर मन बदल गेले, ओकरा लेवल हमरा नहीं मिले है। अरे की भ गेलै लेवल में बेल लेवल? उ कहे हम सरकारी नौकरी वाला खोजबे, आ हमरा कहे तू एक्टर फैक्टर नहीं चाहिए हमरा। अरे तोरी भला के, अरे हमर पोता के चारू गाम में नाम या आ तब एहन बात बैठ देलको तोरा पर। से सब नहीं चाहिए ओकरा, चार गाम में नाम है वो जरूरी नहीं, ओकरा पैसा बेसी कमाए से जरूरी है। अरे बौआ तू टेंशन नहीं ले। देखो बाबा। हाँ। ये बात नहीं, हमर काम ही ओकरा पसंद नहीं। अच्छा तोहर काम नहीं पसंद है ना? अरे सुन पोता, हमर प्रेम बियाह जे भेल हो से ओहिने भेल है। तोहर दाई के जब बाउ रह से बड़ हंसिन हंसिन करे, बंदूक के नोक पर से ओकरा बियाह कऽ के हम लौलियै। अरे बाबा। हाँ। तब तोरा तऽ बंदूक छेबे होता। आ 10 सौ सीढ़ी के तो से बात नहीं छै, ओहि के मतलब भेलै धाक धमकी से, धाक धमकी से लौने रहियै तोरा दाई के। तऽ तोर बुढ़ारी भऽ गेल तऽ बुढ़ारी में कोन धाक धमकी तोर देखता? अरे चल ना तू ओकरा घरे चल ना, धाक धमकी ओकरा देबै। अरे तोरा जरे ओकरा हम प्रेमक विवाह करवा करबै। से आ तोरा बोली पर तऽ बुझाइए हमरा कनि गर्मी। एकदम गर्मी के बात नहीं चल हेबे हेते, हमरा पर तू विश्वास राख पोता। आँय? तोहर बाबा तोरा लागी कुछ कह सकैया। तऽ हेतै चल, हम ओकर घर दरवाजा देखा दै छियै तोरा। चल ने तऽ तू चल। चल। बड़ नागा रुचान बच्चे तू और छेड़ो। या कहीं के नजदीक के 2 मिनट लगतौ, चल चलि आयल। अच्छा। अच्छा ठीक छै, ले चल चल। अरे तोरी में ओना में तऽ कनि डराइयो सकै छी आ हल्का धऽ देबै ने तऽ निधोक से बात सब करै ला हेतै। चलो ना, चलो ना। कथी सुन गुंथन ना। कथी वाला? अरे कहलियै ओना जे ओकरा दुहारि पर जेबही ने, हाँ। कनि बात विचार कर ला हिचकिटा हटो हेतै, बुझली? तऽ कथी हमहूँ धोती कुर्ता पेनलहुँ? अरे धोती कुर्ता नहि कुछो छै, कहै छियौ कनि चल हँ। आ एक पैक धऽ दै छियै। लेकिन बात ठीके कहै छ बाबा हो, ओना हमरो बड़ टेंशन भेल हँ। एक बेर जे मारि देबै ने तऽ डर भर रहतै ने, सीधा वार कऽ देबै। हँ। सएह ने? एकदम एकदम निधोक से बजबै, चल ना। सुन ना, तऽ यही जे घरे चलो ना, हियाँ से मारि कऽ अबै छियै। वही वही से जैसे एलऽ ने अखने। हाँ। तऽ जे मारि दिही लागै छै। होते, ले चल। चल। ले चल चल। बेटी लवली। हाँ। एनी आब। कथी भेलो? आ तऽ बैस बौआ, तऽ बैठ। कथी? कहने छलियै बेटी, से केना की बात केलह? देखो, तोरा से क्लियर कह दै छौ पापा, तू सब समझैला कि ओहन लड़का के साथ छोड़ दियो, तो हम ओकरा छोड़ देलिए, ब्रेकअप कऽ के हम चलि एली। अच्छा, ब्रेकअप कऽ देला? कऽ देली। बेटी, तोरा एहि निर्णय से ना हम दुनू प्राणी बहुत खुश छियौ, बुझली ना? बेटी, तू तऽ आइ हमर सर सोझे ऊँचा कर दिले, तोहर जे आवाज है सुनलियै तऽ। हमरा विश्वास छल कि हमर बेटी एक ने एक दिन सुधरि जायत कहि कऽ। अरे आब आब देखबै हम अपन बेटीके शादी केहन लड़का से करै छियै। लड़का होते जे हजारों में एक होते, एकदम बहुत पैसा वाला के बेटा होते, तकरा संगे हम अपना बेटी के बियाह करबै। हाँ। एकदम धूमधाम से शादी होते हमरा बेटी हमर के। बेटी टेंशन नहीं लेते, आप नहीं लेबी? नहीं लेबै हम। हम ओकरा कहि देली कि तोरा जेहन लड़का हमर बॉयफ्रेंड या घरवाला नहीं बनि सकी। तऽ बेटी, हम जे करतै से खुश? हाँ, खुश। आ हमर बेटी खुश। लिए चल, नाश्ता बना दै छी, चाय जाओ। बना दै पहले छी। बुआ ला नीमन जकाँ नाश्ता बना दे, बुझे? आ एक कप चाय हमरो ला बनो ने आओ। बाबा। हाँ पोता। जाइए घर। अब या घर चल। आइए। आ चल ले आ गाड़ी के जाए, बात दरवाजा विचार तो सब नहीं हम है। भी बढ़बै छियै। ए, ए, ये जे शिवाय घर में रे। बाबा, ए बाबा, एना आइए, ई मर्दाबा। आ तोरे नाम छौ शिवा? तोर नाम शिवा छौ तऽ हमर नाम गूगल बाबा छै, गूगल बाबा। गूगल बाबा नाम है तऽ हम कथी करिए तोरा है? ए बेवफा के बाप बेवफा, तू कते समझ लगाओ। ए चुप, तू नहीं बैठ सकता, तू एकदम चुपचाप रह। अच्छा, कोनो बात नहीं बाबा, बाबा। अरे बौआ। ई तो मर्दवा में टेरबे नहीं करे, तोरा बोली से लेकिन डेरा है। हाँ। तू तो अपन चरख चरख पर। नहि हम दै छी बौआ रे। ए ए, की बात है? तोर बेटी के ई मजाल ये हमर पोता के ब्रेकअप करते जाले तली तो अपन बेटी के हाथ नहीं तभी तेला से निकले से हिले वाला नहीं छै, हम किल्ला गाड़ि देलियो। हे बूढ़ छ तै दुआरे तखन से हम बर्दाश्त कर छियै, नहीं तऽ टंगरी पकड़ के फेंक देबो सोझे हम रोड पर। अरे बरहन झट्टा, फेर चलेला तू? हाँ निर्लज्जा। देखो लवली, एते ड्रामा हमरा आबि कर नहीं कराओ, जल्दी हमरा साथ अहाँ चलू। हे कतऽ चलू? आइ भगली कि नहीं हमरा घरे से? भगाबो ने पापा घरे से। कहि दै छियै, चुपचाप निकल जा, भला आदमी के काम हतऽ। आ तू बेसी हमरा टिरबी नहीं देखा, तोरा सन सन के अखन तो बूढ़ो में हम खा लेबे तऽ 6 महीना झाड़ा नहीं फिरबे। बेसी जे टिरबी देखेला तऽ टिरबी तोरा हम झाड़ि देबो। की बुझला तू? की बुझला बूढ़ो में? वाह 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 वाह, ई तोरा बेवफा। प्रेम से हम अखुन तो कहि दै छियै कि चुपचाप बाबा पोता हमरा अंगना से निकल जा, नहीं तऽ हमर कहीं मोट कर माला हम भूल जेबै बूढ़ छ कि पुरान छ कथी छ तू। हाँ, लवली, बेवफा प्यार की राहों में बोले केला कहै छ तू तऽ हुराट में दुनिया देखा देबो तोरा हम। बाबा, तू प्रेम से कहै तू चल जा। बड़े में एकरा दुनू के है। इतना नाजुक है मेरा दिल, इसे तू तोड़ दिया। हटो, हमरा बर्दाश्त से फैल होइए, हमरा सामने हमरा बेटी के लागल सब तोरा हम जिंदा सब जिंदा दिला देबो। ये माई, ये सुनो ना। हटो हटो सब। ये सुनो ना। कथी सुन? सुनो। सुनू कथी? साथ हो ना, सुनो ना। धोखा दे ले सनम गे, ले ले गेलै से। दोसर बलम गे। सुनो ना। हम जीवो तो अरे स्टॉप बेटा, नाम स्टॉप। के हाथ नहि लगाउ, बुझलियै? आ कानून प्रशासन के हिसाब से चलू, बुझलियै? एना नहि हेतै। एकटा निवेदन दियौ, अपन पुलिस प्रशासन लऽ के जेतै, जे मन हेतै से करतै। हेने रे बेटा। नहि नहि। भाग बाबा, भाग भाग तुम। अरे मौगा जगल कैला छोड़ के भाग गेला रे रे यार, फरियाले दम होता। ये my गे my, पोता तो पोता, ई बुढ़बो के तेहने है। सासू माँ बाबा साथी हम माफ मांगे छी हाँ। ये लगे बाबा के हम ही दारू हम पी साथ में पैसे देखा छी हमर सोना के कुछ नहीं होय चाहे हम हाँ, एकरा ये माफ बुझै दै छी छी। हमर पोता हेलो। संस्कारी है हाँ जगह संस्कार यऽ पोता में हम रामपुर से शिवा बात रहल छी सबसे नाम गाम छै पोता दूगो के। चोरबा हमरा घरे आयल है बुझलिए दारू पी के हंगामा करे है सर जल्दी आओ आ तब तक सार के दुनू के हम बांध के रखे छी ए बाबा इस चोर के सर जल्दी आ तनी घीच के लाबो बाबा आता अखनी नाना गाम के रास्ता देखबे ना तो तोर दिमाग सही होतो बुझले कि सासू नहीं माँ अकेले एते सुंदर मुंह से झरल बोले तू माँ के नंगरी बच जा बच कनिया बच ये बच बैठ बाबा बच तारुआ छने में कर दे ये बूढ़ जवानी दादी टूट जाता मर जेतै सार तऽ मरि जेतै फंस देबै नहीं फंसबै सोना। अबे पुलिस लऽ जेतै सार एकरा सबके बान्हि के राखू सार आ थाना फोन के आबै है पुलिस दुनू के सार के वही थाना में बंद रखा आ चारिये घंटे के मरते ने बाप से भेंट भऽ जेतै आबै छै पुलिस हां आबि रहल है। पुलिस अ बाबा अरे पोता हमर नशा उतरल जाए हमरो नशा ढील भऽ गेल बुआरो आप पूजा पावर काम नहीं करता निकल पतली गली से निकला पर तो नहीं देखले तो दूसरा दिन दूसरा दिन है हां आबै है ने पुलिस आ जखन ते औतै आ बनतै आ पिछुआरा पर चारिये घंटा मरते ने तऽ जा पकड़ सार के, पकड़ पकड़ सार के, पकड़ जा सार भागि गेलै। बड़का बाप के बेटा बने भागि गेलै छोड़ू भागि गेलै तऽ कथी भए गेलै निवेदन दए कऽ राखि देबै यऽ हाँ छोड़ा न छोड़ा कहू तऽ बूढ़ भऽ के एकर बाबा केहन बेवकूफ है जे बाबा कहलक बरियाती साइज केले हमरा दूरा पर आ उ तऽ अहाँ रोकि देलियै नहि तऽ जेना दूरा पर एलै हमरा बेटी के हाथ पर के सार के खुंजी खुंजी हम काटि दितियै हाँ तऽ ओकरा जेल की पठेतै अपने जेल चलि जेतियै बाप जेल चलि जेतै से मंजूर।